सबसे पहिने उपस्थित समस्त श्रोता बंधु के सुखैल राधे के टटैल नमस्कार। आई बड़ा परम सौभाग्य के बात जे जाहि मंच के इंतजार में हम विगत 10 वर्ष से छलहुँ। सबसे पहिने एहिठाम के महादेव पूजा समिति के आभार प्रकट करी जे हमरा एहि मंच पर एहि बेर किछु अपन शब्द रखबाक लेल मंच प्रदान केलथि। संगे संग सुमन बाबू के सेहो धन्यवाद जे एतेक दिन फेसबुकिया मित्र छलहुँ, आइ साक्षात रूबरू दर्शन भऽ रहल छथि। संगे अभिभावक तुल्य हमर जतेक एहिठाम ऑडियंस लोकनि छथि सब गोटे के आभार प्रकट करी। हम दिल्ली में भले जरूर रहैत छी, मुदा हमरा खून में मात्र और मात्र मैथिली बसैत अइ, एहिके अलावा और किछु नहि बसैत अइ। ई चीज सब दिन ध्यान राखब। हम दिल्ली से कलाकारी शुरुआत केलहुँ, 6 साल मंच पर ढोलक वादन केला के बाद हमरा हाथ में माइक आयल और हम ओही दिन से संकल्पित भेलहुँ जे जा दिन जियब जा दिन बाजब मैथिली लेल जियब मैथिली लेल बाजब। तें चाहब कि एक बेर मैथिली भाषा के लेल सबसे पहिने करतल ध्वनि हेबाक चाही। तें हम कहलहुँ कि हमर मिथिला जन जन पावन विश्वक भाग्य विधाता, हमर मिथिला जन जन पावन विश्वक भाग्य विधाता, शास्त्र पुराण उठा कर देखू पथ प्रेरक निर्माता, जय हो मिथिला भाग्य विधाता, जय हो मिथिला भाग्य विधाता। हमर मिथिलांचल केहन कि उत्तर में गिरिराज हिमालय दक्षिण पावन गंगा, उत्तर में गिरिराज हिमालय दक्षिण पावन गंगा, पूर्व पूर्णिया पश्चिम बेतिया हृदय बीच दरभंगा, जपै छी हर हर गंगा करी ने मारि अदंगा। हमर मिथिलांचल के ई पहचान। लेकिन आब ई हम लिखलहुं, हमरा लेखनी से निकलल, आब तऽ भऽ गेलै अपना माय के माय नहीं कही, साउस के जाके मम्मी जी। मातृभाषा के सम्मान आब लोकक मन से बिसरल जा रहलै। तैं 2015 में एकटा हम दीपलेशनी कविता लिखने छलहुँ कि विद्यापति जे दीप जरौलनि धीरे धीरे एहि सिसक रहल, इतिहासक पन्ना पर सगरो दर्द मैथिलीक टहक रहल, संविधान सम्मानित भाषा तैयो मैथिली कुहरि रहल, और दुर्बल के सम्मान के लेल आगि कुमानिक लहक रहल। अब आइ काल्हि के धिया पुता सब के पुछियौ जे चिक्कस की होइ छै, नहि बुझै छै, लेकिन आटा बुझै छै, फ्लोर बुझै छै। तब तही पर में हम कुपित भऽ कऽ लिखने रही कि अंग्रेजी के तामझाम में अपन भाषा बिसरि गेलहुँ, अंग्रेजी के तामझाम में अपन भाषा बिसरि गेलहुँ, डेग डेग पर पिता के पप्पा माय के मम्मी सुनै देलहुँ। शब्द पर ध्यान देबै, पप्पा और मम्मी दुनू अपभ्रंश शब्द छै। हमर सभक माय बाबूजी ई शब्द अइ संस्कार अइ, लेकिन आइ काल्हि बाप के यदि बेटा आबि कऽ कहलक पप्पा डैड, बाप खुश भऽ गेल जे हमर पैसा सार्थक जा रहल यऽ, हमर बेटा इंग्लिश मीडियम स्कूल से पढ़ैया। ताहि पर हम हास्य व्यंग्य केलहुँ कि अंग्रेजी के ताम झाम में अपन भाषा बिसरि गेलहुँ, डेग डेग पर पिता के पप्पा माय के मम्मी सुनैत एलहुँ। पप्पा शब्द के मतलब पहिने बुझि लिअ, पप्पा कुकुर के बच्चा के पप्पी कहल जाइ छै। बाप पुलिंग होइ छै, बाप के कोना कहते पप्पी, तऽ कहलक हौ पप्पा, बाप खुश जे हमर बेटा इंग्लिश मीडियम में पढ़ैया। मम्मी, मम्मी दू प्रकार के, एकटा मम्मी इतिहास में पढ़ने हेबै, लाश के बहुत दिन तक केमिकल डालि कऽ सफेद कपड़ा में लपेट कऽ रखल जाइ छै, ओकरा मम्मी कहल जाइ छै। और एकटा मम्मी बिलाइ के बच्चा के सेहो कहल जाइ छै। आब हमरा अहाँके न्याय करबाक अछि जे हमर बच्चा आगाँ बढ़ि रहल है कि पाछा खसकि रहल है। हम बेसी नहीं कहब, लेकिन हम तैं लिखलहुँ कि अंग्रेजी के ताम झाम में अपन भाषा बिसरि गेलहुँ, डेग डेग पर पिता के पप्पा माय के मम्मी सुने देलहुँ, संस्कार चलि गेल निखत्तर, मायक बोली बिसरि गेलहुँ, आ पिज्जा बर्गर के चक्कर में तिलकोरक तरुआ बिसरि गेलहुँ। तऽ बाबू एहिठाम थोपड़ी बजेनहार 80% हमरो से कम उम्र के बैसल छी। हम 36 के छी, एहिठाम देख रहल छी अहाँ सब 22 24 बहुत हैब तऽ 28 वाला से बैसल छी। लेकिन खाली थोपड़ी बजेला से नहीं हेतै। याद राखब दूटा शब्द हमर, हम बहुत कम मिथिलांचल में दस्तक दैत छी कियाकि हम इंद्रप्रस्थ में रहै छी, लेकिन एकटा गप कहि कऽ जा रहल छी, दूटा शब्द याद राखब, एकटा मातृभाषा के, एकटा माय के। जा दिन माय के याद रखबै और मातृभाषा के याद राखब। राखब ता दिन दुनिया में अहाँ कतौ रहब, अहाँके विजय के पताका लहराइत रहत। और जाहि दिन एहि दुनू चीज के बिसरि जायब, सूपक बैगन बनल रहब, एम्हर से ओम्हर जायब, ओम्हर से एम्हर आयब। तैं चाहब कि मातृभाषा के सम्मान के लेल एक बेर अगिबारल हाथ से करतरल गड़गड़ायल खबरी हेबाक चाही। हम कनेक आक्रामक रूप में जानल जाइ छी, देहात में जान नहीं भगवती देलथि ओते, लेकिन एकटा गप कहि दै छी, एखनो 17 तारीख के हमर साधना चैनल पर में 6